थोड़ी जहिया जायब, से अहाँके से गाँव पैसा बैसै देलहुँ हँ, ला। हमर मौगिया जे छै हमरा खाए नहि दैया। बुढ़बा खतै कि नहि खतै के जाने के सरदुआ सोहाइ गेल ई बुढ़बा हमर देखै छी तऽ बुझाइ गेल हमरा कि सीमनके पानि हमरा देह पर खसि गेल तेना पहाड़ टूटि जाइए तेना हमरा मोन होइए सरदुआ के जाने हमरा माय बाप टक्कर बनाए। की कऽ रहल छी अखन? किया ई सब कऽ रहल छी? भोरे भोरे कऽ लिअ, आराम करू। ए हमेशा देखै छी दिन राति जे छै से काजेमे लागल रहै छै। अरे काज धाज होइते रहतै, शरीरोके कनि रेस्ट कथी देल करियै? करियौ। टांगमे तेल लगा के सुतल रहियै। अरे हम ई अङ्गने से अङ्गने कहाँ घुमि। कहै छी? अहाँ तऽ टाङ्गमे तेल लगा कऽ सुतब तऽ आओर हमरा बढ़िआँ रहत। आँय, हम चाहै छी जे अहाँ बैसल रहू, ई सब काज धन्धा तऽ हम कैए लेबै, अहाँ घरके काज खाली करू ने। कोन कते ओते काजे प्रेम नहि दिखाबू, समझलियै? ओना हमरा अहाँ सोहाइत नहि रहै छी। की बात छै? आँय? अहाँ देखै छी जे किछु दिनसँ जे छै हमरा जे छै से जखने अबै छी तऽ अहाँ जे छै से एकदमसँ कठायल बोली बजैत रहै छी। कोनो चीजके दिक्कत अछि? किछु भेल हँ? हम तऽ अहाँके दूटा ने बात कहै छी ने कथा कहै छी। आँय, हमेशा चाहै छी जे हमर कनिआँ गाममे ककरो कनिआँ एते सुखी नहि रहै जते हमर कनिआँ रहए। हम बड़ खुश छी। अरे तऽ नहि खुश छी तऽ अहाँके नहि खुश छी से किया नहि खुश छी? कहब ने जे अहाँ किया नहि खुश छी। जे कहै छी से आनि कऽ दैते छी। घरमे अहाँके कोनो चीजके हम कमी नहि देने छी। देखियौ, हम ई नहि छै जे तऽ बड्ड नहि देने छी ने कमी, तऽ अहाँ अपन काज करू, हमरा नहि टोकल करू, बुझली? अहाँ जे हमरा टोकै छी तऽ हमरा बुझाइए कोनो गरमे बाउल झोंकि देलक हमरा देह पर। ये तऽ अहाँके हम नहि टोकबै, अहाँ हमर कनियाँ छी, हम अहाँके बर भेलहुँ। कनियाँ कनियाँ पर की रटने रहै छी, कनियाँ छी या बर छी? तऽ कथी कही? कनियाँ नहि कही, हाल चाल नहि पूछी? ऐं, दुख भनसा तकलीफ भात कऽ के दै छी ने, कपड़ा लत्ता धो दै छी ने, आँय, घरके अङ्गना नहि, नहि, अङ्गना कपड़ा अङ्गना घर पीढ़ी पीढ़ी चौका कऽ दै छी ने, बस भऽ गेल ओते। हमरा लग ने ललो चपो नहि ओहीसँ करू। सैं बहुके रिश्ता भऽ जाइ छै। कथीके आँय? सैं, कथीके रिश्ता? कि अहाँ हमरा बना कऽ खुआ देबै? अरे बना कऽ खुआके बात जतऽ तक छै तऽ ककरो दाइ नौरीके राखि लेतियै, ओहो बना तना कऽ खुआ देतै। हैं, तऽ राख लिअ। हमरा जे बियाह नहि भेल छलै तऽ अपने हाथ पैर झरका कऽ खाइ छलियै ने। अहाँके जे हम नहि देखब तऽ गौआँ समाज जे एतै, कोइ आब ककरो पता चलतै जे घरवालीके नहि देखै छै, ककरा कहतै? हमरे कहतै ने। हूँ ओते प्रवचन हम नहि सुनै छी। की कहऽ चाहै छी कहू? अहाँके बोली हमरा करैले जकाँ तीत लगैया। तीतके कारण की छै? हम किया नहि पसन्द छी? है, हमरा किया अहाँ जे दुतकारैत रहै छी? अहाँ हमरा पसन्दे नहि छी। लोक अहाँके हम बोझके ढो रहल छी, एतबे बुझियौ। आ कि हल्ला कऽ के कहू गाँव समाजके जनाके? तऽ हमरा माय बापके जन्माबऽके बेरमे किछो नहि भेल धोचा धोचीके, आ सात गो आठ गो जे भऽ गेलियै बहिन तऽ भँसियाबऽ लगलै। गोढ़ी हुनको फूटत की? ये तऽ जँ हम नहि पसन्द छी तऽ हमरासँ अपना मांगमे सेनुर किया धरबेलियै? नहि नहि धरबै तऽ हम नहि धरबै। आँय? ओ तऽ तऽ कोइ जबरदस्ती धरवा देलकै? जबरदस्ती हमर आँय? माय बाप पकड़ौआ बियाह छलै। जात के आँय? हिले लगा दै छियै, जात के हाथ धरा दै हँ तऽ छियै। सएह ने होइ छै। सएह ने होइ छै। नहि नहि ए, अपन उमर देखू ने, अपन उमर देखियौ। हमरा हमरा कहै छी जे बड़का पितिया के उमर के छी। हँ, ई बात हम बुझै छी जे हमरा अहाँके उमरके जोड़ी नहि छै है, लेकिन कोनो कारणवश किछु मजबूरी हेतै अहाँके माय बापके, तेँ ने केलक। तऽ अहाँ अपन माय बापके मजबूरी नहि बुझबै? हम चाहै छी हम माय बाप के चलते एते बड़का त्याग किया करू? हम अपन जिंदगी, अपन लाइफ किया बर्बाद करू? आँय, ठीक छै, कऽ देलकै अरे ने। नहि। कऽ देलकै ने बियाह दान। हम एहि घरमे छी ने, लेकिन हमरा अहाँ से कहियो ने दिल मिल सकैया, ई कहियो नहि भऽ सकै छै। तऽ फेर ओ कोन एहन कोन बहू? हैं, एहन कोन बहू? एहने बहू। रातिमे सुतै लए जाइ छी तऽ जरले सन कथा बजै छी। अहाँ ओम्हर मुँह घुमा कऽ सुतै छी, हम एम्हर मुँह घुमा कऽ तू तऽ सुतै छी। जिंदगी भर सुतब। हैं, तऽ फेर कथीके रिश्ता? है ओते लोक प्रवचन हम नहि बुझै छी। अहाँके देखते हमरा देह पर बुझाइए कोनो गरम बाउल छोड़ि देलक तेना। भगवान, आब की करियै? एकटा बुढ़ारीमे बियाह केलहुँ। हैं, जँ हम नहि पसन्द छलियै तऽ हमरासँ बियाह किया केलकै? हैं, आब कहू तऽ लोक समाज गामके लोकके पता चलतै तऽ की कहतै? मना करै छलियै जे बियाह नहि करऽ, बियाह नहि करऽ एहि उमरमे, अपना मनसँ बियाह केलक तऽ भोगऽ। हम ककरा मुँह देखेबै? की करियै? किछु समझमे नहि अबैया। जाइ छियै, देखै छियै कोइ देतै कि नहि। हमरा तऽ किछु नहि फुराइए। यौ विक्रम बौआ। हँ, कहू। सुन ने, की कहै छै, हमरा बौआके इसकुल आ ट्यूशनके दुनूके फीस बाँकी छै, बुझलियै? तऽ 2000 रुपैआ जे दैतियै तऽ अहाँके हम एक महीनामे दऽ दैतहुँ आए, व्यवस्था कऽ कऽ, हम अहाँके के बुझलियै? छियै? के छी अहाँके? देखियौ। बाप बेटा के के छी हम? बाप छी कि के छी? एना किया पित्ती बजै छी। छियै? बाप पित्ती रहै छै तखने पैसा दै छै समाजक। पिछला बेर के अहाँके लोक पैसा के छियै। हिसाब नहि देल भेला हैं। अरे जब तऽ मांगे जाइ समाजक- छी। हाँ। सुनू, समाजक लोक छियै, पैसा बेर के अहाँके दुनू के जोड़ि कऽ हम दऽ देब। हमरा पास बौआ दिक्कत छै, दिक्कत ये। ताहि दुआरे नहि ने दै छियै। हमरा कोइ कमेनहार छै? हम तऽ अपने दिक्कत जे ये करै छियै से करै दिक्कत छियै ये ना। तऽ सरकारी स्कूल में दियौ हैं। देखियौ। प्राइवेट स्कूल में दै छियै, गाड़ी अबैया, पैदल नहि जा सकैया। यौ, तऽ दुखो सुखो काटि कऽ जे पढ़ा लिखा देबै हाँ। तऽ जेहने की सब दिन दुखे काटबै? आइ जे बाल बच्चा किछु पढ़ि लिख कऽ बनि जेतै तऽ अहूँ सबके खुशी हैत ने? यौ, से कहू बढ़िया ने। बात, घर आँय? घराड़ी बेच लिए तकर बच्चा के पढ़ाबू। तऽ आ ई घर मांग मांग के नहि घराड़ी- पढ़बियौ। घर घराड़ी पिछला वाला जे हिसाब बेच दिए तहन लेबै। पैसा दऽ दै छी। सुनू, घर घराड़ी जे बेच लेबै तखन हम फेर रहबै कतऽ, से पहिले कहू कैला? अहीं। अहाँके आँय? जमीन के कमी है? कहाँ जमीन चलू, छै ओहि यौ? केहन ओ बात मैटर हमरा करै छी, ओ आँय? मैटर अहाँके यऽ, हमर नहि यऽ टेंशन। पिछला बेर के हिसाब दिए तहन पैसा लऽ जायब। और एक बात और, बार बार पैसा मांगब तऽ चाची, अहाँके बता रहल छी जे बहुत गलत हैत। सुनू, बार बार पैसा हम एहि दुआरे कहि रहल छी जे अहाँ सबके हाथमे रहैया, अहाँ सब दऽ दै छी, ताहि दुआरे मांगै दै छी छी ने? बुझलियै ने? कए बेर नहि देलहुँ? कए बेर अहाँ देलहुँ समय पर? तऽ कए बेर पर हमरा नहि समय पर होइ छै। हमरो बौआ बौआ सब जे नमहर हेतै ने, कमेतै खटेतै, तऽ हमरो एहन दिन नहि रहतै, बुझलियै? ए। अहूँ सबके समय पर समाज जादे कऽ मांगब तऽ दऽ देब ताहि दिनमे, लेकिन अच्छा, अभी अहाँ हमरा की चाहै सम्हारि छी? दिअ, अहाँ बुझलियै? अपना जकाँ भिखमंगा आँय? सोच हम समझने से छी? नहि कहि रहल छी। देखियौ, केहनो राजा रहै छै ने तऽ यदि 1 लाख रुपैआ हाथ पर रहै छै तऽ 5 रुपैआ लए लोकके खगि जाइ छै, बुझलियै? एहन बात नहि छै, अपन एना नहि अपन बजियौ। अपन बेटा के अपन बुझलियै? पढ़ाबू लिखाबू, हमरा से नहि मांगू, बुझलियै? पढ़बै लिखबै तऽ छेबे करियै, लेकिन अगिला बेर देने रहियै अहाँ। ओ काका से मंगलियै ने तऽ कहलखिन जे फेकना काका हमरा छेबे नहि करत। नहि देत कहलियै, केओ जाइ छी अहाँके, अहाँके केओ कहै नहि लए, देत अहाँके। बुझलियै ने? ठोर मुँह पर। देखियौ तऽ आँय? ककरो से झगड़ा कर अहाँ एते बात झगड़ा नहि बोलै करै छी, अहाँके धार नहि छी तऽ हम किछु कहि रहल छी, से कहू ने पहिले। कथी अहाँ कथी आँय? कहबै हमरा? जे कुछो कहै छी, अहाँ एते बजै छियै तऽ हम कुछ कर किया लेने छी? हाँ। तैं ने बर्दाश्त हाँ, करै तऽ छी। ठीक छै, बर्दाश्त करै छी तऽ चलि जाउ। बर्दाश्त से चलि कहू ने जाउ। पहिले, आँय? चलि तऽ जेबे करब, से कहू ने, अहाँके घरे हम थोड़ी जहिया जायब, से अहाँके कहू पैसा बैसै देलहुँ लए। हमर आँय? मौगिया जे छै हमरा खाए नहि दैया। देखियौ, खाए नहि दै छै तऽ बेईमानी कऽ लेलहुँ हन? कहि रहल छी जे नहि देब हम, कहिया देब से पैसा? कहू ने कहिया पहिले। देब अहाँ पैसा? अरे, एक महीना मे हमर एक भाय महीना। कहलकै हन जे की कहियो कहै छै, अहाँके- अखन तू लऽ कऽ चला ले आ बाद मे हम भेज दै छियै कनिया के। तऽ तोरा की कहू, उएह ने दै अहाँके छै तऽ कैलेंडर हम पर कोनो कहियो चीज एक करै तारीख छियै, नहि से आबय कहू वाला ने छै। पहिले। जाउ। देखियौ, 1 तारीख नहि आबै वाला छै, केहन बात कहै छी? जहर माउर दऽ देने रहिते ने, मरि गेल रहिती से नीक रहिती। किया नहि देले? किया नहि देले? दऽ देने रहिते ने। आ कि कहिनो दिमाग नहि भेलो नहि तोरा नहि बाबूके जे बुढ़बा से हमरा बियाह करा देले। अहूमे बुढ़बाके कएटा बीमारी छै। आँय, कतहु सङ्गे निकलि नहि सकै छी, चलि नहि सकै छियै नीक जकाँ। मोन नहि होइए टोकैके ओकरा। ओ टोकैए तऽ बुझाइत रहैए जेना हमरा देहपर कोनो मटिया तेल उझिल देलक। देखियौ, देखियौ। हँ। कथी भेलनि? कथी लए एना कर कोने बजै छथिन? अगे, हींग बेचे वाला से कऽ देने रहिते हमरा, कम से कम छौड़ा छाटी से तऽ कऽ देने रहिते, ई बुढ़बा से कऽ देले। मारे मुदा हींग बेचै नीक नहि होतौ माय, देखिए तू, तोरा अर्धंग के बीमारी धऽ लेतौ आ घूम फिर के देखऽ नहीं अबौ। रख। की सुनू, की सुनू? रख। देखियौ। गला में चक्कू फाँस के धऽ देल। की भेलनि? कथी लए एना खिसियाल छथिन आ काने बाजै छथिन? की भेलनि ने? हमर तऽ कर्मे फूटल यऽ तऽ जिंदगी भरि आब कान्ही के छी। जा, करम फूटल छै? केना बजै छथिन करम फूटल छै? केहन सुन्दर घरवला छनि, अपने छथि तऽ करम खूब किया फूटल? सुन्दर घर वाला, चलै छी तऽ झुनझुन्ना बजै छी। देखियौ। 12 साल के छौड़ा से ने बियाह करा देलकै हमर माय बाप। तऽ से तऽ पहिलैये ने कहितथिन माँके जे माँ गै, कोनो बुझल नहि रहन जे ई बुढ़बा लगमे नहि हम जायब, हमरा छौड़ासँ बियाह करा 5 दे। बीघा जमीन है आँय? बुढ़बा के माथ पर, राज करबे ने, बुढ़बा नहीं मर जेतै, राज करबे ने। केतरो मना आब- करी से जबरदस्ती हमरा बियाह करा अरे देलक। तऽ आब तऽ बियाह भऽ गेल छनि तऽ आब तऽ एहिठिन गुजारा करऽ पड़तनि। लेकिन से हमरा कहऽ दिल पहिले। मन में कनिया आँय? घुसिए नहीं रहल छी। उ केतबो हम चाहे छी तऽ हमरा बुझाइत रही जेना कि हम बाप बितिया के टोकै छी तऽ ना हमरा बुझाइत रहैया। देखियौ। ओहि बुढ़बा तऽ लग बाप- ठाढ़ होइमे एते हमरा लाज लगैत अरे रहैया। तऽ जकरा नसीब में जे रहै छै सएह ने भेल, तही लऽ कऽ ने लोक सुख करै छै। आँय, हिनका नसीब में बुढ़वा रहन तऽ ई कहाँ से की कहै छै छौड़ा के मनो अनितथिन? दिल जचे से के कहऽ चाही पहिले। ना। नहि। हाँ? अब हिनका करेला खाए के आदत नहीं छै, जबरदस्ती कोनो मुंह में हुर के देथिन खाए ला तऽ खैथिन। अरे, जबरदस्ती हुड़ि कऽ नहि खेबै। लेकिन ई तऽ करैला वाला बात नहि ने छै ई तऽ जीवन के सौदा भेलै जिंदगी के सवाल भेलै जकरा से लोक जुर्माना जबरदस्ती। जएह सिंदूर कर दै छै वएह ने जबरदस्ती आ सारा नीक जिंदगी साथ होतै दै छै से कहत पहिले नीक आँय? होतै हमरा मौसियो के जे बतलकै बुढ़बा भातार ओकरो जाय जलमल अहिना छिछियतै देखथुन हमरा एते जे हमरा चाचा भतीजी में जोड़ी लगेले है जोगे मौसी तोरा जाई जंगल के देखिए बबे पोती में लगतो बबे पोती में सुनू, लगतो एते जे परेशान हेथिन आ मौसी के गारि पढ़ै छथिन मौसी के गारि पढ़ला से की हेतन मौसी के हिनकर माँ बाप गरीब रहन पांचटा बेटी रहे तब न कऽ देलकै से माँ बाप के एते सक्षम नहि गरीब रहन। रहे तो हमरा आँय? धन वाला से नहीं से कह कहत देती पहिले। लेकिन छोरा से तो कह देती बियाह हमरा जे बुढ़बा से हमरा कह देला तऽ हिनका नसीब में रहे बुढ़वा तऽ छौड़ा कहाँ से आती है से कहत पहिले से नहि तऽ सोचै छौड़ा छथिन बुढ़बा हमरा नसीब में रहे आँय? तऽ हमरा दिल पर चित पर किया नहीं बुढ़बा चढ़ै छै हम किया नहीं देखे चाहै छी अपना सुनो तऽ अपना दिल चित के मना लेथिन कि नहि जे भगवान हमरा जे देली हमरा लए वएह भगवान ओ पति परमेश्वर अछि से पहिले कहत पति से बढ़ि हे, कऽ ओते दुनियामे हमरा किछु ज्ञान अछि। नहि दी, जाउ हमरा आँय? अंगना से। जा एहिमे ज्ञान के बात की भेलै से कहत पहिले एक बेर नीक कहि देली बात अहाँके कहै करैला छियै, नीक नहि लगैए तऽ तऽ जबरदस्ती खबै जा तऽ करैला नहि नीक करैला हमरा नहि नीक लगैए तऽ हम अपना- दोसर अपना सब्जी छहेलवा खेबै। भतार मिलल है तऽ लेकिन- कहला ने कहि लेकिन खाइ नहि बियाह बनल के है। बात नहि लोक हमरा छेलवा भतरवा लिखल रहै कपार में तऽ ओहो तऽ चलि गेलै कहाँ छै छेलवा भतरवा तऽ कहाँ हम मरै छी से लेकिन कहत भेटल पहिले। रहै ने। आँय? भेटल रहै लेकिन भगवान भोग में नहि देलखिन तऽ चलि गेलै आँय रहितै तब ने बुझतियै जे हमरा भोग में अछि हमरा संगे के छौरी आँय? सबके देखलिए हाथी से कहत जकाँ अपने पहिले। मोट छै आ लीक लीक छौरा सब हीरो बाबू सब ओकरा भेटल छै या हम हम ककरा ओकर देखबै अपन बुढ़बा नसीब मर्दाबा छै के ओकर अपन नसीब छै हिनकर अपन अनकर नसीब कपार में के थोपि लेथिन से हेतै कखनो से कहत पहिले प्रवचन के बात एहिमे की भेलै नीक नहि आँय? होतै। नहि हमरा माय के नीक होतै नहि हमरा मौसी के हिनका जे मन फुरै छनि से करत बुझलखिन गरियाबत खूब के मौसी के आ मौसा के ताहिसँ हिनका छौड़ा घरवाला मिल जेतनि बुझलखिन ने एना जे बजै छथि से चुंगली अंगने अंगने बौआ के इएह सब करैत छै धोचिया दऽ की सोचने छलहुँ की भऽ गेल देखियौ तऽ एहनो लीला भेलै हन कखनो नहि। काका हँ अभी हिनके घरे गेल छलियन गोर लगै छियन बुझलखिन हमर कनिया नीक छलै कनिया तऽ बड़ सुन्दर छन लेकिन कनिया ततेक कानै बाजै छन बुझलखिन आ मौसी बियाह करा देने छन मौसीके दुनियाके गारि पढ़ै छन आ कहै छन जे हमरा मौसीके नीक नहि हेतै हमर मौसी हमरा बुढ़बासँ बियाह हम कहलियै बुढ़बासँ बियाह करा देलकन हिनका नसीबमे बुढ़बा लिखल छलनि तऽ छौड़ा कहाँसँ एतै इएह कहत पहिले जएह छनि सएह ने पति परमेश्वर परमेश्वर छनि हिनकर तऽ ए अहाँ हमरा प्रवचन दै छी चलि जाउ हमरा अङ्गनासँ दुनिआँके बाजल ने बुझलखिन तैयो हमरा उचित विहित जे फूरल है से कहि देले ने एगो चीज बुझै छथिन काका हमरा किछु सस्पिशनमे लागि रहल यऽ बुझलखिन ने हमरा ई होइए जे हिनकर कनिआँ ककरो दोसरसँ फसल तसल छनि बुझलखिन ताहि दुआरे हिनका साथे नहि ओकरा हिनका पर दिल चित नहि मान मानै छै नहि तऽ तेना तेना हमरा करै छल हमरा ई भरोसा नहि ये। गलत नहि मानी नहि नहि तू तू जे बुझलखिन, कहलक हिनकर होइ छै। घरवाली छल। नहि नहि शक होइ छै हँ। ककरो हेतै जो एहन बात रहितै तऽ ओते दिन घरमे नहि बैसतै भागि गेल रहितै से बात नहि छै कनिया बात छै जे हमरो बियाह करऽके मोन छल तऽ लोक कहलक जे कि एकटा लड़की छै बियाह करबहक तऽ कहलियै कि ठीक छै तऽ हम सभटा बात फरिया कऽ बियाह केलियै हँ ई हम नहि बुझलियै कहलियै ओहो गरीब छै हँ ठीक छै ओकरासँ कने हम पाइवला लोक छी कहलियै कि चलऽ हमरा भागे यदि ककरो उद्धार भऽ जेतै कथीके कमी छै किछुके कमी नहि रखने छै कनिया वएह ने से कहत से हम देखै नहि छियै आ लोक नहि देखै अगर छै नहि करऽके आँय? छलै ठीक छै कतबो मजबूरी ओकरा छलै नहि बियाह करऽके छलै ओहि दिन कतौ भागि जैतै कहि दैतै अठा बजर कऽ दैतै कि हम मरि जेबो जहर खा लेबो फल्लाँ करबो होइ छै ने एखन समाजमे नहि बियाह करऽके रहै छै तऽ 10टा जे हइ से लीला करै छै तऽ सुनत काका एगो चीज तऽ ताहिमे हिनको गलती छनि ई जे तऽ बुझने रहथिन कि नहि जे हमर एहन चौथापन आबि गेल यऽ आ ओ जवान जोहन छै से तऽ बुझल हम तऽ इएह कहितथिन हम नहि करब ओ नहि कहलकै तऽ ई नहि ने कहितथिन कनिया तऽ से कहत बात पहिले नहि छै इएह ने सरकार चलि अरे, जैतै जे हमरा लग आयल छलै हँ। घटकैती बनि कऽ जे बात केलकै तकरा हम कहने छलियै आँय कि ओ जवान जवान लड़की छै आ हमरा जते उमर भऽ गेल हँ हँ बादमे दिक्कत हैत ताहि लऽ कऽ जे छै से हम बियाह कहलकै कोनो दिक्कत नहि हेतै लड़की बड़ समझदार छै हमरो बियाह करऽके छै ताकि हमरो घर दुआर चलत हँ एकटा धियापुता भऽ जेतै हमरो वंश चलत तऽ हम बियाह कऽ लेलियै आब धियो पुता हैत तऽ ने उमरमे से कहत ने पहिले छौड़ा झपाटी के देखै छथिन बियाह होइ छै से तऽ चारि साल पाँचो साल इंतजार करै छै की कहबो बुझलखिन कहक नहि चाही कोइ नहि छै राति कऽ जे सुतै छी तऽ से एड़ मारैए खटिया पर सब सुतल रहब ताहि पर से गिरा देत पलंग पर से नीचा तऽ खसा सएह बुझथुन तखने ई बुझथुन जे हिनका ई दिलमे नहि कहबे केलकनि हँ जे मन चितमे हमरा नहि लागैए हमरा दिल पर नहि ओ चढ़ैए एकरा दिलमे आरो केओ बसल छै बुझलखिन तऽ सेहो कहतै ने तऽ अखनो जाइ छथि ने घरे हाँ। तऽ खरियार के पूछथुन जे तोरा दिल में के छौ जे छौ तू तकरे लगमे चलि जो। कनिया जहिया से बुझलखिन? एकटा मीठ बोली नहि हाँ। बजल आ ई हर हर हम खट खट एक- केला से किछु नहि हेतौ एक थापर एक किछु नहि गारि तक नहि पढ़लियै ओकरा लेकिन मोन कखनो के होइए जे खूब नीक जकाँ डेंगा दिए हाँ। आ तखन कहिए जो जकरा लग रहक छौ। डेंगा की देथिन डेंगा के किछु नहि हेतनि हेहर भऽ जाइ है मारि से बुझलखिन ई जे हेतनि ने से जे कहलियै ने से करू ई सब नहि सर पैसा लऽ लेते अब पैसा नहीं दे भगवान। हमर बेटा के ये तो चाहिए मैं आता क्यों जीवन नहीं देबे गाँव में हैं जीवन नहि देबै गाँव वाला कहैत रहे अहाँके विवाह नहीं करऽ के लेल ओहिके बावजूद दो विवाह कर केलहुँ हैं आब की भऽ रहल यऽ घरमे अहाँके की भेल बौआ ओ कहबी नहि छै कि घर फूटए तऽ गमार लूटए हँ तऽ हमरा तऽ नसीबे फूटि गेल अछि तऽ जकरा मोन होइ छै ने हँ से अबैया एक लाइटके लगा दैया आ हम ओना कऽ गुरकि जाइ छी जे कह नसीब नसीब अहाँके नहि फूटल यऽ नसीब तऽ अहाँ गाँववलाके फोड़ि देलियै एहिमे गामवला घिन्ना घिन्ना घिन भऽ गेलै ने गाँवके बताउ जखन अहाँ बुझलियै कि हमर एज कहाँ ये आओर ओ बच्चा कहाँ छै हैं तऽ ओहिके बावजूद विवाह कऽ लेलहुँ आ की भऽ रहल ये कैला नहि सुख भोगै छी आब ए, तऽ हम जबरदस्ती पकड़ि कऽ जे छै से ओकरा मांगमे सेनूर दऽ देलियै तऽ देलियै आँय? नहि लोभ लालच देलियै नहि आइ काल्हि तऽ बुझै छियै सब पैसा पर मरै छै ओहिके बावजूद अहाँ पैसा केला देखेलियै कैला गेलियै ओकरा पासमे सातटा कि पाँचटा बेटी छलै कएटा बेटी जे भी छलैए हमरा की लेना देना तऽ मजबूरीके फायदा उठा लेलियै अरे हम मजबूरीके फायदा नहि उठेलियै जे से नहि बात आँय हमरा लग दौड़ दौड़ कऽ जे छै से अबै छलैए कोइ जे हमरा रिश्तेदारमे छै हमर बहिनके बेटी लगतै हँ। आँय माय बाप सब एनाहिते रहै छै बुझै छियै जन्मा लै छै छोड़ि दै छै आइ तऽ भोगऽ केकरा पड़ै छै केकरा दुःख होइ छै चलू हटाबू एक पलके लेल हुनका हटा दै छियै के दुख भोगै छै अहीं के होइया ने हम के भोगै और छी के बौआ। होइ छै हुनके होइ छै ने हँ हैं? हँ अहीं दुनू के होइया ने एकदम होइ छै सखत हँ आइ जे तू हमरा दूटा बात कहै छै से बात कहिते तोरे बात नहि कहै छी आँय? अहाँके पूरा गाँव में जे छै चुगली काकी ढोलापुर वाली सब अहाँके एना एना कहै छै उम्हर जे चौक पर जाके देखियौ पहिले तऽ रहैत अछि कतऽ पता नहि अहाँके ओ तऽ भेट गेलहुँ तऽ हम अहाँके टोकि टोकि देलहुँ कहियो टोकै छलहुँ की करियै बौआ बात तोही सब कोनो हम निराकरण हमरा हम सब कहाइमे हम सब किछु नहि बाजब अपन जाके एक बेर समझबियौ जे मसलाके हल होइ छै ओकर निकालू ई सब कल्ला बेकार यऽ मानि लिअ जहर माहरू खा लेत की करबै अहाँ जेल चलि जायब नहि नहि थू थू तैयो भऽ रहल यऽ काल्हिो हैत आ जिंदगी भरि जेल आत्मोके शान्ति नहि भेटत ठीक कहला बाबू हम हम सोचै छियै सोचू हम एहिके सोचै बारेमे। छियै बाबू उतरैती 2-4 घंटा एक रत्ती मोन नहि लोभ होइए आब सरधुआ होतै जेकर परछाई नहि देखऽ लए चाहै छी से चलि अयतै कथी करै छी हल्ला रे चिल्ला ये एम्हर एम्हर की कथी लए सौंसे गाममे हमरा थुथू कऽ छी हट के गप करू ने अरे हटले तऽ छी ऐं कहाँ हम सटै छी अहाँसँ जहियासँ बियाह कऽ के एलहुँ हँ हम लऽ कऽ एलहुँ आइ तक सटबो केलहुँ हँ नीक बोली केकरा कहै छै ताहि लए तऽ तरसि गेलहुँ घरमे अबै छी तऽ अहाँ दूध कारै छी घरसँ बाहर जाइ छी तऽ जे छौड़ा सब हमरा जनमके ठाढ़ भेल सामनेमे आ से सब कहैए नीक लगै छह ऐं ठीके तऽ कहैए अहाँ अपन उम्र ताहिमे देखियौ हमर अहाँ अपन उम्र देखियौ आ हमर उम्र हम देखियौ बात सब बुझलहुँ। अहाँके अपना लाज नहि होइया जे हमरा सब लाज हाथ जोड़ै छी अहाँके बेसी हमरा बेइज्जती नहि करू ये हमर कोन दोख हम जबरदस्ती अहाँके कतहु पकड़ि कऽ केलहुँ ओहिमे अहूँके अहाँके जे बियाह करेलक तकरो ने छै हम सब बात कहि कऽ कि देखियौ हमर उमर एते अछि ओ जवान जुहान लड़की छै कहलखिन उद्धार कऽ दी उद्धार कऽ दी बड्ड भला हैत कानऽ लगल खींचऽ लगल हम कहलियै हमरो तऽ लोकके जरूरी अछि दुनियामे हमही टा नहि देखू छियै दादा पिती जकाँ अहाँ हमर लगै छी आ हम मानबो करै छी हुनके जकाँ कदर हम अहाँके करब भनसा भात घर अङ्गना जे होइ छै एकटा औरतके सब किछु करब माँगमे हम सिन्दूरो लगेबै लेकिन ई जे सोचब कि हम अहाँके घरवला मानि लेब ई कहियो नहि भऽ सकैए तऽ एना जिंदगी कते दिन बितेबै हमरो नहि सुनू, मालूम छै। सुनू ने हमर बात सुनू अहाँ ककरो पसन्द करै छियै हमर बात कनि ध्यानसँ सुनू तबसँ नहि जँ ककरो पसन्द करै छियै हँ तऽ हमरा तरफसँ एकदम आजाद छी अहाँ हँ हम ककरो अहाँ नहि ओकरा पसन्द सङ्गे करै नीक छी। जकाँ अपन जिंदगी बिता चलि जायब ए, हम कभी कतहु चलि यदि जायब हम ककरो पसन्द करैत रहिती तऽ अखन तक ले तऽ हम टिकल रहितियै इहो सोच इहो इहो बिसरि गेल रहितियै कि बापके पगड़ी केम्हर उलटि के जतै आ निकल गेल से रहितियै तऽ हम बुझै छी हँ नहि अगर हम पुछलहुँ हँ हम बियाह लेकिन करा इएह देब तऽ ओकरा दिक्कत छी कि हमरा कोनो बोहक पोता पसन्दे नहि अलै आइ तक तऽ की बुढ़वा करबै से हमरा बियाह करा की के करबै आँय? अहिना रहबै हँ अहिना रहबै जिंदगी हँ भर जिंदगी भर अहिना रहबै अहाँके हमरा अपन घरवाली मानैके यऽ तऽ मानू लेकिन हम अहाँके घरवला कहियो नहि मान सकै छी हम केना नहि मानब हम तऽ माँगमे सिन्दूर देने छी अहाँके जे जे चीज घटत सारा चीज करब लेकिन समाजके केना मुँह बन्द करबै एहि लऽ कऽ हम समाज ककरो जीवन नहि बिता दै छै एखनो आइ हमरा नहि पसन्द करू आइ काल्हि परसू कोइ अहाँके पसन्द आबि जाय या अहाँके दोसर बियाह करऽके मन हुए एक बेर हमरा कहि देब भागि कऽ नहि जायब हमरा कहि देब हम अहाँके शादी बियाह जे छै से करबा देब अहूँके जिन्दगी बचल रहत आ हमरो बचल रहत एहिसँ बेसी हम की कहब अहाँके जे अहाँके उचित बुझाय से करू अब तऽ बुझि गेलियै हमरा कि हम किछु नहि नामके बुझाइ। सएह छी अहाँ नामके हमर बोह छी हम अहाँके सएह मानबे नहि कैली कहियो तऽ अहाँ बुझि केना लेलियै अहाँ नहि हमरा मानू ने अहाँ नहि मानू ई बुढ़ारीमे अहाँके लाज हुअके चाही जे हे भगवान हे भगवान एहनो एहनो बेशरम आदमी होइ छै जे अपना स्वार्थ ये लए हम मना ककरो केने जिंदगी छलियै। तबाह कर- हम कोनो मना- यदि अहाँ शादी के लेल मना कऽ देने रहितियै तऽ ई हम बलि के मतलब बकरा बनबे सबटा नहि गलती करतियै। अहाँ हमरे दऽ हाँ, रहल छी अहाँके बुढ़ारी में बियाह आँय? नहीं करबाक चाही ठीक छै हमरासँ गलती भेल सएह ने ए हमरासँ गलती भेल हम माफी मांगी छी घरके इज्जत प्रतिष्ठा बना कऽ राखू तऽ आ अहाँके जाउ माफी घरमे। मांगला से अहाँके माफी मांगला से की हमर जे बर्बाद जिंदगी छै से आबाद भऽ जेतै नहि नहि हेतै आँ? लेकिन जे अब भागमे इएह बुढ़बा लिखल घर वाला छलैए। से हमरा जोन का छोरा भेट जेतै तऽ की करू जहर खा कऽ मरि जाउ मरि जाउ हम मरे मरू चाहे जीव अहाँ हमरा सामने किछो कऽ लेबै ना नहि तऽ घर हमरा छोड़ि कऽ- को- ओ हम घर छोड़ि कऽ चलि जाउ। हमरा किछु कोई फर्के नहीं पड़ऽ वाला छी कियाकि अहाँ हमरा न दिल में छी न दिमाग में छी अहाँ किछो करू तऽ नहि छी तऽ ई घर छोड़ि कऽ चलि जाउ चलि जाउ अपना माय बाप लग कऽ दे दोसर बियाह जिंदगी इएह ने हेतै कलंकित जब कऽ एते देलक, अहाँके हम घर छोड़ समझा के रहल चलि छी जाउ। बुझा रहल छी एके है कथी समझबै आँय? बुझबै छी जब नहि कथी? बुझबै तऽ न आँय? घर छोड़ि कऽ जायब किराना दोकान छी आँय? क्या ई खोलिया में से बिस्कुट ओहि खोलिया में ई खोलिया में से ओहि खोलिया तऽ में जब नहि पसन्द छी तऽ की करबै अहाँ की करबै या कहै छी ने सब किछु कहू के दै छी लेकिन हम अहाँके घरवाला नहि मान सकै छी